अरे केहन चिकन चाकन छेलौं भरि गाँव में चंगा रे, आ छौरी के चक्कर में बनि गेलौं भिखमंगा रे। केहन चिकन चाकन छेलौं भरि गाँव में चंगा रे, आ छौरी के चक्कर में बनि गेलौं भिखमंगा रे। धोथिया हमर लभर जे है हमरा प्यार में धोखा दऽ कऽ आ बियाह कऽ कऽ भतार संगे चलि गेल ससुरारि। आ से धोथिया के कनिको माया दरग नहि भेलै जे हमर आशी केना होत आ केना नहि होत। हे भाई साहेब, come here, come here, come here. कौन है आप? अरे हम घोरहाईपुर से आए हैं। क्या काम है? हम जो ये पूछ रहे थे, हाँ, कि मंगलपुर में है ना, हाँ हाँ, फिलहाल में शादी हुआ है एगो लड़की के, घोरहाईपुर के लड़की का ससुराल हुआ मंगलपुर। मुझे अरे उसका पति का नाम क्या है? उसका पत्नी का नाम क्या है बताएगा? पति का नाम ये तो मंगलपुर ही गांव है। हमको पति का नाम नहीं याद है, लेकिन जो है वो लड़की का नाम है नेटसुर्की कुमारी। हाँ हाँ हाँ। नेटसुर्की तो मंगला के घर वाली के नाम है नेटसुर्की। हाँ, हमारा कौन चल गया, हमारे घर वाले के नाम है नेटसुर्की, क्या कि आधार कार्ड बनावे गया छले तो पहले नेटसुर्की नाम था, अब से हो गया है तो देवी कहलाती होगी। उसका घर अरे किधर आप है? है कौन देखिए। और उसका घर पे क्यों जाना है? अरे नेटसुर्की कुमारी का मैं भाई हुआ, मामा के बेटा, मामा के बेटा हुआ। मामा के बेटा? हाँ हाँ। एक काम करू, आ इधर सीधे चल जाओ और वहाँ का टन लाब और सामने दीवार है तो ना, हाँ हाँ, दीवार में टक्कर मार लाब। केन बात करता है, केन बात करता अरे है? दीवार में भाई सामने में दीवार रहेगा उसमें टक्कर मार लेंगे। अरे आप नहीं मारिएगा, वहाँ टक्कर आएगा ना, वहाँ से घूम जाइएगा, सामने घर होगा। तो टर्न कहिए मार लेने के लिए। हाँ मुझे जाए चल जाओ। ठीक है, जाइए जाइए, सोचिए कहाँ की आगे जाकर जो है दीवार होगा उससे टर्न मार लीजिएगा। बुझाए अब हमरा माल से भेंट भ जाए, भ जात हमरा माल से भेंट। तब क्या हमरा छोड़ि कऽ चलि गेल आइ, आ हम ओकरा खातिर बौआ रहलियै, छिछिया रहलियै, न जाने कते बहाना बनेने होबै। 4 दिन भइले गबना करैले, अबले सुहाग रतिया मानल नइखे। तोहरा राजा रंगबाज के मिजाज अभी बनल नइखे। तोहरा राजा रंगबाज के मिजाज अभी बनल नइखे। गे माय गे माय, सबटा घर में काम काज भ गेलै है। जल्दी जल्दी अंगना घर बहार ले छियै आ तकर बाद चाय बना के पीबै। बड़ा माथा में दर्द होइए, अकेले रहै छै आ पता नहीं मम्मी कहाँ चलि गेलखिन हँ। आँय अंगना में रहती रह तऽ कनी हाथ नहीं बटा देते रह। आ से मम्मी अंगना में सुर्खी नट सुर्खी हाय हाय के छी अहाँ? हाय निकलू अंगना से भिखारी कही के। अरे हमर सास नहीं छै अंगना में, हम केकरो भीख नहीं देबै। हमर घर के गार्जियन रहतै तब भीख देबै। अरे हमको नहीं पहचानती हो तुम? आय रे मैं तेरा आशिक। आशिक? हाँ। के? ओह रे हम ढोरबा है, ढोरबा। ढोरबा तू? हाँ। गे माय गे माय, अरे भिखारी के रूप में किया तू आ गेली रे? तोरा खातिर, तोरा खातिर हमरा चिकन खातिर? चाकन छेलो हम भरि गाँव में चंगाए, आया है के खातिर हम बन गेलो भीख मंगाए। तो जो जहिया से यहाँ बियाह शादी कऽ के अपन सासुर चलि एलियै तहिया से बता भऽ कऽ पगला बनि कऽ बौआ रहलियै, छिछिया रहल छी कऽ। केना केना कऽ पता लगबैत लगबैत अहाँके अंगना एलियै। छोड़बा, लेकिन हमर बियाह शादी भऽ गेल छै, तोरा पता हो ना हम अपना सासुर में रसै छी बसै छी। अगर कोई गांव घर के लोग देख लेते तऽ की कहते कि देखी कनिया के आशिक रखले है, हाँ, आ नैहरा में बजा, सासुर में बजा लेलकै नैहरा से। इएह भेलौ ना, इएह भेलौ ना प्यार कऽ के धोखा देने वाला काज। आँय? अरे ये सालो नहीं लगलो भुला गेल गे सत भरती सनम, आगे वादा कसम सब भुला गेल गे सत भरती सनम। तोरा खातिर हम की की नहीं केलियौ, पढ़ाई लिखाई सबटा चौपट कऽ देलियै, सबटा करियर बर्बाद कऽ देलियै। आइ आ तू हमरा खातिर एहनो एतनो काज नहि कऽ सकै छी? ढोरबा, अरे हम मानै छियौ कि तू हमरा से प्यार करै छी, हम तोरा से प्यार करै छलियौ, लेकिन आब नहीं तोरा से प्यार करै छियौ। अरे हमरा मांगे ताहि दुआरे डरबा तू चल जो अंगना से, अगर कोई देख लेते तो की कहते। अरे बात मान। कहावत में सुनने होबी तो कि प्यार करना कोई खेल नहीं है, बच्चों का तेल निकल जाता है अच्छी अच्छों का। कोनो जे गुड्डा गुड़िया के खेल नहीं दे, खेल के छोड़ देबी। अरे डरबा अच्छा ठीक छै। अखनो मौका में हमार दिल के दरवाजा तोरा लेल हमेशा खुलल छौ, जखनी मन हो तखनी तू आकर रह सकै छ। दाई दाई नमान कहाँ छथिन, नमान कहाँ छथिन? गेलखिन हँ बाहरे। गोर लगै छी माय, गोर लगै छी। जा ये बुढ़िया के कोन जवाब दिए, कोनो न कोनो बहाना। अहाँ के पुतहु के my कहलियन के ई ना हमर मौसी के बेटा है। मौसी के? हाँ। त कहाँ हम देखने छलियै, दुकानियो में रहि गेलै छलै त हम केना बुझबै? ई बाहर रहै छलै। बाल बाल बचि गेली हम, बाल बाल बचि गेली। ने सुरकी हमरा बचा लेलक, आई मौसी के बेटा बना लेलक। कहलियन के ई बाहर बम्बई रहै छलै, की कहै छथिन एकरा भेंट करे के मन केलकै हमरा से, ताहि दुआरे ई बेचारा देरे तेरे चल एलै। कहलियन कि अगर होइ छ त पापड़ चरौरी सब ला देथिन ना, जाके जाथिन दोकान आ ले ले आथिन, तबे हम चाय बना के ठीक है। My हम ट्रेन में स्वतंत्रता सेनानी ट्रेन नहीं है का, ओहि ट्रेन में पोछा लगबै छियै का, बाथरूम के साफ करै छियै, वएह में ड्यूटी भेटल है हमरा। जाथिन ना my ले ले आथिन पापड़ चरौरी सब। हम जाइ छियै बौआ मंगला लगन। अच्छा ठीक छै, खरीद के लऽ के आबै। अच्छा ठीक छै जाथुन। ने सुरकी बहुत बहुत धन्यवाद, हमरा तू बचा लेला का। आई मौसा के बेटा कहीं के हमरा बचा लेला। मौसी के बेटा। अरे सुन ना, तू चल घर में चल, अगर कोई फेर देख लेता तो तू हमरो फंसेबे आ खुदो फंसबे। सही बात कह, चल घर में चल। चल चल मैं सब खुल के प्यार करै छी, हम खुल के करेंगे प्यार। चल ना देखी ना तोहर मौसिया सास के बेटा आयल हौ। मौसिया सास के बेटा? हां सार तोहर काल के अखनिया। आज अचानक केना चलि एल मौसिया सास के बेटा? हैं पूजा त हम की जाने गेलो अचानक लगी की ता वएह दुआरे तोरा लग आयल छलै जे पापड़ आयल ने चिप सार दुकान से। त पैसा हमरा संग में है, पैसा त चाहे छियै पेटी में होते न बक्सा में। त चल घर पर से ल लिहा, आनि दिहे जे बना उना के खिया दे त नहि आयल है। त चल आनि हेतै त मुर्गे चाहे मछली आनि देबै। कर चिन्है छियै? छै कहले त कह बाहर रहै छै बम्बई। अच्छा कोई बात नहीं, बम्बई रहै चाहे दिल्ली रहै चाहे गुजरात रहै, हमरा कोन मतलब। कहाँ है? जा तोरा से हम बहुते प्यार करै छियौ। ने सुरकी हमहूँ तोरा से जे बेहद प्यार करै छियौ। I love you. I love you, I love you too. बाप रे बाप, हैं ई मौसी के बेटा कहीं बहिन के भाई, भाई कहीं बहिन के कहते I love you, हैं और कोई I love you to. बाप रे बा, ई मौसी के बेटा नहीं में, ई हमरा बुझाई नैहर के कोन यार भतार होय का। सही बात कहै छियौ, सही बात कहै छियौ। घर से निकल ना। I love you, I love you. हम तोरा बिना नहीं रोक सकै छियौ। हमहूँ नहीं रहबौ ने सुरकी, हमहूँ नहीं रहबौ। बाहर पहले निकल, बाहर पहले निकल, बाहर निकल सरबा कहीं के। तोरा बिना हम नहीं रहबे, हमरा बिना तू नहीं रहबे, हमरा बिना के हमरा बिना जा जा जा, हमरा बिना अरे छोड़ दियौ ना। जीजा गोर लगै छी। हां हां हमरा के साला साहब जीजा खिलाएगा तुमको पिज्जा, पिज्जा खिलाएगा तुमको। अगे मम्मी अरे हमर बात तो सुनो। के सुनी? अरे एकरा से हम कुम्हार में प्यार करै छलियै हँ। हां यार अखन हम एकरा से कोनो एकरा से हम कहै छलियै कि तू अपना घर चल जो, लेकिन ई बात नहीं मानलै, ताहि दुआरे ताहि दुआरे तू घर में ढुका लेली। अरे आ भरि पजा के धेने छली I love you too, I love you too करै छली। अब की करबै, हम एकरा से कुमारे से प्यार करै छलियै। अरे शादी तऽ एक मजबूरी छलै हमर, एकरे से हम प्यार करै छलियै, आ अखन तो एकरे से प्यार करै छियै, ताहि दुआरे सही में एहिमे कहै। सारा गलती हमर माय बाप के है, हमर जगह कोनो कसूर नहीं है। अरे माय बाप हमर जाने छलै कि हम ढोरबा से प्यार करै छियै, आ फिर भी हमर माय बाप अहाँ के साथ शादी करा देलक। 8वीं क्लास में पढ़ैत रही वएह तऽ हमरा से तो खुश नहीं ना छी, हमरा से तो खुश नहीं ना छी। अहाँ से हम खुश नहीं छी। हाँ तो जो एकरे साथे, एकरे साथे, लेकिन तू बहुत बड़ा गद्दारी हमरा साथे केला। जब हम नहीं पसंद छले तो शुरू में कह देता। आई किया हमरा झूठ बोल के कहलियै हमर मौसी के बेटा है, जब एहन बात छलै तऽ पहिले खुलि के हमरा सबके कहती ना तऽ अहाँ सब बियाह नहीं करती बेटा के। अरे मानै छियै कि हम गलती केलियै है, लेकिन एगो सच छुपावे के लिए इंसान 100 झूठ बोले, ताहि दुआरे हम झूठ बोललियै है। ढोरबा तू हमरा रखै तैयार छी? किया नहीं, किया नहीं, ये तोरा खातिर तऽ हमर दिल के दरवाजा हमेशा के लेल खुलल छै का। तऽ चल चल, ई रोज रोज के ड्रामा से अच्छा रहते कि अपना दुनू गोरा शादी कऽ लै छी मंदिर में जाके और सारा कहानी खत्म कऽ लै छी। धन्यवाद अहाँके, धन्यवाद अहाँके जे हमरा पिछड़ल प्यार के अहाँ मिला देलहुँ हन। बिछड़ल प्यार के। अरे हम क्या मिला, मिलावे वाला तो ऊपर वाला है, बस हम तो साथ देले हूँ। जब जब अहाँ के ऊ पसंद है, वहाँ के अहाँ ओकरा पसंद छै तो बात खत्म है। ओना तो ओकरा जोर जबरदस्ती रख के हम की करबै? आइ ने कल हमरा घर में तो कल भागिए जेता अहाँ साथे। तैं तो ककरो डोरी में बांध के रखे के चीज नहीं है। औरत, औरत के दिल इच्छा मन भावे के चाही, मन माने के चाही कि केकरा साथे रही केकरा साथे नहीं मानी। उहे ना तब ना गाना में कहलकै हँ कि प्यार किया कोई चोरी नहीं, अरे छुपके से आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। ताहि दुआरे हम प्यार केने छियै एकरा से ने छुरकी से, बुझलियै? अब एकरे संगे मरबै आ जे जीबै, बुझलियै? चल डरवा चल। ठीक है चल जा। एकरे खातिर देखियौ भिखमंगा बनल छी, बुझलियै कि नहि? बताबा बनल छी एकरे खातिर। भिखमंगा बन छै तऽ आब नीक चलै छी ठीक है जाओ जाओ। देखली ही माय, देखली ही आँय? रे तऽ की करबै, जा रहे ओहन लड़की छलै दू नंबरी तऽ घर में रखनाइयो बेकार छलै। ओ आयल कल ना कन कटा देत तोरा, और ओकरा से नीक तोरा लड़की खोज के कऽ देबै बियाह फेर से। देखी कुमार रहती तऽ 100 लड़की भेट जेतै। आब शादीशुदा हम छियै, कते लड़का दूती है, केना हम की करबै? रे की ये कतऽ दूती है, के तोरा कतऽ बियाह भेल है? कोन तोरा कतऽ बियाह भेल है? लेकिन जे भेलै से नीके भेलै। हाँ। जे भेलै से नीके भेलै। चल छोड़ हटा। हम अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छियै। देखलियै कते बड़का घटना भेलै हमरा साथे? आँय, ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी कि शादी बियाह करै छी तऽ लड़की से भाँज पता पूरा लऽ लियौ कि ककरो के साथ चक्कर तऽ नहि चलै है। ई नहि कि हमरे नहीं खेला अहूँ के घर में भऽ जाए। शादी करे के बाद शादी करते हमरा से आ ध्यान रहते अपना यार पर। एहन काम कखनो नहि करब।